हम जा रहल छी खर ले जे दिवाली में जे काज अबे उख फेरे में खर और दलक और ला जा रहल छी गाम पर एते आनलहुँ खर ले ला बनायब और राति में फेरब बनल रहियो वीडियो में उख केना बनबै छी देखबै छी। आबि गेलहुँ उख बनबऽ हम दै छियै उख ला संठी अनने छी खर अनने रहौ देखने रहियै खरो और ओहिमे खर में दए कऽ संठी बनबै छी बनल रहियो वीडियो में। दै छियै एनाहिए ऊख बनल जाइ छै या राति खन फेरबै। तऽ आइ वीडियोमे बनल रहैके छै कियाकि आइ दिवाली छै आओर निकलबै साँझ खन मार्केटो दिस घुमैके लिए बनल रहबै। केहन छै आइ पूरा तऽ मार्केट लाइट वाइट से पूरा छाड़ल छै ओना देखायब। आइ पूजा सेहो हेतै घर सबमे होइ छै लक्ष्मी पूजा ओहो देखायब। मंदिर पर पहुँचलहुँ आब ऊख फेकै छी। रातिमे ऊख फेरबै बनल रहबै वीडियो में। देखलिए कपड़ो चेंज केलहुँ नहेलहुँ और दीपा देखै छियै यहाँ पर रंगोली बनत पूरा अखन ई पेंसिल सब भेल हँ और कलर सब देखै छियै यहाँ बनले है रंगोली आइ। ऊख फेरे के समय भऽ गेलै हँ ऊख फेर रहल छथिन सब। चंदन लक्ष्मी घर जाओ दलिद्र बाहर जाओ देखै छियै सब फेर रहल यऽ। घर जाओ दलिद्र बाहर जाओ चंदन लक्ष्मी घर जाओ दलिद्र बाहर जाओ घर जाओ दलिद्र बाहर जाओ चंदन लक्ष्मी घर जाओ। दलान तक देखो पड़ी चंदन लक्ष्मी घर जाओ दलिद्र बाहर जाओ जाओ। तहन एतऽ खोलि कऽ एहिमे से एगो संठी निकालै छी। निकालि लेलहुँ संठी। तऽ देखलियै एनाहिये ऊख फेरल जाइ छै ऊख फेरलहुँ। पूरा कलश सब आइ बैसेने यऽ आइ जे लक्ष्मी पूजामे जे लक्ष्मी घर बाहर होइए और इम्हर पूजा सब प्रसादी वरसादी लागल यऽ। किछे क्षणमे पूजो चालू हैत सब चीज राखल यऽ प्रसादी सब। आरती लए लिअ आइ लक्ष्मी गणेश जी के। मंदिरों पर रंगोली बनेने यऽ और इम्हर कीर्तनो शुरू यऽ प्रसादी सेहो वितरण भए रहल यऽ। दीपावली के शुभ अवसर पर हमरा सबके मंदिर में कीर्तन सेहो होइए धूमधाम से और इम्हर मंदिर पर रामायणो भऽ रहल यऽ। जय हो बजरंगबली। आतिशबाजी सेहो भए रहल यऽ आइ आज के दिन आतिशबाजी हेतै। मेरे सजना फटाकड़ा फूटने वाला है। आई है दिवाली सुनो जी आई है दिवाली सुनो जी घर वाली तेरे एक बेर और आतिशबाजी अहाँ अपन देखा दियौ। देखबै अहाँ सब एकर देखबै अहाँ सब एकर आतिशबाजी। देखियौ एकर आतिशबाजी देखै के लिए कते भीड़ जमा भेल रहा। वीरेंद्र जी ले एलहुँ तऽ प्रसादियो भेटल और जा रहल छी घूमे के लिए मार्केट में बनल रहै छी। देखियौ यहाँ अजका मार्केट के रौनक पूरा है दीप और भुकभुकिया सब अहाँ सब जते आए अपन मार्केट में देख सकै छियै कियाकि दीपावली है। आब हमहूँ घर के ओर प्रस्थान करै छी। केहन लगलै वीडियो जरूर कमेंट बॉक्स में बतायब।